काम मिला दे। देखो पुर्जा, चलो आओ। हाँ हो गए मैडम, लोगों को काम कर ले। चना चटपटी कुमार, चना चटपटी कुमार को बजेगा? नहीं, हमको बुलाएगा, बुलाएगा जल्दी। इतना स्लो काम करेगा। चना चटपटी कुमार। जी सर। आओ आओ, की प्रॉब्लम से बताओ। हाँ तो दिक्कत क्या है बताइए चना चटपटी जी। दिक्कत है बहुत बड़का है मैडम। क्या दिक्कत है बतावे छी यहाँ के मैडम। जल्दी बोलिए। गाछी झाड़ा फिरेला। हाँ। गाछी में घरे फिरेला। हाँ। और संगे संगे उतारियो जाए। ओह my God. अच्छा ये कब से है? बहुत दिन से छे, पर केकरो कहे नहीं छे। बहुत दिन से यार कि कब से? साल दो साल से छे। साल दो साल से ये बीमारी आपको ना जब से जन्म दिए होइएगा ना तब से ही होगा, लेकिन आप क्या दिक्कत है आपको? मैडम जी दिक्कत तो बहुत बड़का है, लेकिन की कहूँ। अरे बताओगे तभी ना हम समझेंगे। मैडम जी है खाद में भर रहल है। क्या बोला? खाद में भर रहल। अरे सही से बैठो, बैठ के सही से बोलो। क्या बोल रहा है, क्या खराब हो रहा है? अरे यहाँ नहीं बुझलिए मैडम जी, खाद में भर रहल है। देखिए अभी समझिएगा, हमरे समझ से बाहर है। सुनो। हाँ मैडम जी। तुम्हारा खाना नहीं होता है? नहीं मैडम जी, वो पड़ल है तब पड़ले है, उठबे नहीं करे। अच्छा कहीं इलाज करवाए हो उसका? कहीं नहीं मैडम जी, अब ये है गिरल, अब ये यहाँ तक डायरेक्ट बुझलिए। कोई दवाई वाई नहीं खाए हो? नहीं मैडम जी, कुछ नहीं खैली है। और ये डॉक्टर साहब है, जा उनके से देखा लेबै आ दवाई देते तो अपना जा। क्या लेके घूमते हो तुम? ये मैडम जी हरवाही महीना है। तो यहाँ लेके आना जरूरी था? वो भुला देगा मैडम जी, बुझल। उधर रखो साइड में। अच्छा साइड में रखो। हाँ मैडम जी। तो तुम्हारा खाना नहीं होता ना? हाँ मैडम जी। ये तो बहुत बड़ा समस्या है यार। कितना दिन से नहीं खारा हो रहा है? दिन से नहीं, अभी कनी देर पहले से खार नहीं हो रहा है, बुझल जाए। अभी थोड़ के सही से बोलिए जी। हाँ? अभी 1 घंटा से खारा नहीं हो रहा है। अरे 1 घंटा से खारा नहीं हो रहा है तो कोई बहुत बड़ा चीज नहीं है। की कहो? सो गया होगा, जाओ ऐसे ही खड़ा हो जाएगा। जाओ, कैसे कैसे लोग चले आते हैं बताओ। मैडम जी कोई बीमारी हुआ है बड़का? अरे 10 दिन 15 दिन महीना दिन से अगर आपका खाना नहीं होता उसका इलाज किया जाता है। अब बोल रहे हो आधा घंटा से खाना नहीं हो रहा है, उसका इलाज हम क्या करेंगे? कभी भी खड़ा हो सकता है वो। अब जाओ। अच्छा हाँ, उसको खड़ा करने का कोई तरीका अपनाया आप? कोई मैडम जी बहुत पहले उ जे बांस ने होया खोचाबा, हाँ तुम खोचा दिए तैयो ने उठे छे, उठा दिया बांस से खोचा उसको? हाँ मोटका बांस से खोचा दिए तैयो ने उठ रहल छे, फिर भी नहीं उठा। फेल भ गेली तब अइली अहाँ के पास। की कहू मैडम जी, तब भ गेली। हाँ सुनो देख लीजिए क्या करिएगा। इधर आओ। हाँ मैडम जी इधर आओ। हाँ मैडम लड़ना पड़ेगा मैडम जी। हाँ उसको पकड़ो, इस पे ले जाओ। इस पे? इस पे केना? ऐसे इधर से, इधर से ऐसे ले लो। हाँ एना के मैडम जी? हाँ ले लो। हाँ मैडम जी। ए छोड़ू ना, ई की के रहल छी अहाँ? खड़ा नहीं हो रहा है? नहीं खाना तो नहीं हो रहल छै, लेकिन ई किया टच करै छी। अच्छा ए मैडम जी छोड़ू ना, ए गुदगुदी लगे है, बाते नहीं समझे छी अहाँ। कुछ नहीं हो रहा है? ए गुदगुदी लगे छै, अहाँ नहीं बुझे मैडम जी। देखो ना ए मैडम जी है छोड़ू ना, ए गुदगुदी लायक रहल। देखो सुनो। हाँ मैडम जी। हुआ गुदगुदी नहीं खा हो रहल छै। सुनो। हाँ देखो इसको हम देखे। हाँ हाँ मैडम जी। जाओ जाओ। अब की भेल मैडम जी? अरे जाओ ना, कंपाउंडर में नहीं देखता है। चल यार, कब से बीमारी का पता ही नहीं चल रहा है। सही से बोलेंगे कम सम बीमारी बढ़ा देते हो तब ऐसे सही हो, समझा? जी सर। अदाकी के तरह करोगे तो शरीर काम करेगा कभी। ये कैसे बताओ? सुनो, इसको इसको नीचे में सुला करके करो। देखो गुदगुदी लग रहा है पूरा से, तो भारी बीमारी है नहीं यार। इस गले उठो, ऐसे कैसे देगा? जो खाना नहीं होता है वो कैसे नहीं होगा? जी सर। बताओ यहाँ कैसे, यहाँ कुछ नहीं लग रहा है? गुदगुदी लग रहा है। गुदगुदी लग रहा है ना, तो गुदगुदी तो हल्का फल्का लगेगा ही। नहीं सर। देखो ना खड़ा हो रहा है कि नहीं हो रहा है। अरे ना, जहाँ पर दर्द होगा वहाँ बताना। गुदगुदी लग रहा है, जहाँ दिक्कत है वहाँ से बताओ। हाँ पूछबे नहीं करै छै बात, गुदगुदी लग रहा। जब तक खड़ा नहीं होगा तब तक कैसे होगा? हाँ सीधा रहो। गुदगुदी लग रहा है। अरे गुदगुदी लगेगा ही, सीधा रहो, ऐसे रहो। अहाँ की कर रहल छी मते, अहाँ बाते नहीं समझे छी। बात नहीं समझ रहे, जब तुम्हारा खड़ा नहीं हो रहा है तो उसको सही करना पड़ेगा ना। एना खा हो छै की कैसे खड़ा होगा तो? गुदगुदी लग रहल छै डॉक्टर साहब, अहाँ बाते नहीं पूछे छी। कैसे होगा? मैडम जी के छथिन न्यू टच कर छै, मना करियो नहीं एकरा। पागल आदमी। तुम्हारा समस्या जो है वो मेरा कंपाउंडर और हम दोनों मिलके ही उसको खड़ा कर सकते हैं। अच्छा मैडम जी। तो हम हमने उसको बोला खड़ा करने के लिए, तो तुम ऐसे क्यों कर रहे हो? मैडम जी अहाँ बाते नहीं समझे छी, तखनी से हम कह रहल छी कुछ, अहाँ कह रहल छी कुछ। क्या कह रहे हैं? कहनी हमर बैल जे छै ना, बैल हर जोते वाला बैल, हाँ उ सुति रहल छै तऽ उठे नहीं रहल छै। हे भगवान। यो हम तऽ उठे कह रहल छै। उठा के कौन हॉस्पिटल है, कहाँ आना है तुमको पता नहीं है। यो डॉक्टर मवेशी का मन खराब है तो इंसान के हॉस्पिटल में भाग। पागल अनपढ़ गवार सब, नहीं तो साला सब कैसा कैसा आदमी है। देखिए तो उसका मवेशी का तबीयत खराब है, मालजाल का तबीयत खराब है, वो आदमी के तो हॉस्पिटल में है। उसको क्या लगा होगा? हमको जहाँ तक लगता है कि उसका बैल बीमार होगा, हाँ। बैठ गया होगा, खड़ा नहीं हो रहा होगा, उसको कोई बोला होगा कि तुम डॉक्टर के पास जाओ। ये नहीं बोला होगा कि मवेशी डॉक्टर के पास जाओ, उसको सीधा डॉक्टर बोला होगा। पढ़ा लिखा है नहीं, पढ़ा लिखा है नहीं तो यही आ गया। मूर्ख है। देखो पढ़ाई लिखाई जितना लाइफ में जरूरी है, जरूरी है, इम्पोर्टेंट है पढ़ लिख करके कहीं भी निकलना। और हम सोच रहे थे कि कहीं उसके शरीर का समस्या होगा। अरे जो हम काम कर रहे हैं वही ना समझेंगे। हम तो इंसान का डॉक्टर है, इंसान को प्रॉब्लम दूर करते हैं। तो इंसान है तो इंसान है ना करेंगे। सुनो हाँ चल मैडम, हाँ तो माथा पे गया, बिजी है, लंच का टाइम हो गया, लंच का टाइम ठीक है। ये सब करा कुछ डायरी सब का। चलो।